विद्यार्थी सब कतऽ रहि गेलै पते नहि चलै। Good morning. Good sir. Morning sir. Good morning. Shyamlal कतऽ रहि गेलै? ओ कहै छल हम बकरी के जे है से लए जेबै सिखबै लए, बकरी पकड़ै छै। बकरी का? हँ। बकरी बच्चा कथी? यौ सर। गुड मॉर्निंग सर। रे गधा, तू ई कथी लाग गेल या तऽ लेट गेल किया? सर यौ, भैया इहो देखियौ। बौआयल घुरैत रहै छलै, कहलियै कि इहो जे एतै ने कुछ इहो सीख लेतै, ताहि दुआरे एकरा पकड़ैमे लेट भऽ गेलै हमरा आइ। केहन विद्यार्थी जी तू, ई कोनो पढ़ता? नहि पढ़ता। देखियौ तऽ केहन चिकन से बैठलै, देखियौ बैठै। अरे खेस बहिन, तू जो। हाँ? अरे खेस। अरे बा, नहि रहत एकरा। अरे की जो ई पढ़ता? कहलू ने, साफ कोनो कर्म के नहि छै। दोसर दिन से भैंस देखा, भैंस उठा के आनि लेब। आ, सर। बैठ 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 जल्दी। हाँ। छली तू कतऽ? हाँ? पठू राखि गेली? हम राखि एलियै। देखै छियै आइ केहन चिकन लिट्टी किनलियै। के किनल बोली? काल्हि हमर लेनी दा, हमरा दादी हम नहीं लागल छै, काल्हि हमर लेनी रह। निकल लगबै तखन देबो, ताबे रहत एहि देखी खसै छियै के चिकन लगै। अरे मास्टर सामने दिया के की खोल दिया? हाँ, सुन न। हाँ। चॉकलेट लाबी ले। अरे कथी तो अहाँके बात करै छी? ले किछु जा। चल चल पढ़ाओ। अच्छा, क्लास 7 दिन भेलै, चललै क्लास? हाँ सर। तऽ संगीत सिखाबिते छलियै? हाँ सर। तऽ अहाँके की सब याद भेलै से बताउ। सर, जल्दी सिखल जे याद यऽ सर। ठाढ़ हो। नहि नहि, बैठले कहू ने अहाँ, हम सब हम। अरे गुरुक विद्यार्थी छै, मास्टर के सामने ठाढ़ भए गाबै? ठाढ़ हो। अच्छा, सुना गीत। अरे मान ले ले बिया हमके पति, जय हो। पगली देखाबे अगरबत्ती, पगली देखाबे अगरबत्ती। अरे बैठ तू, कल ठाढ़ भए गेल सामने। सर यौ, गीत जे सुनलियै ने। अतः स्टेज शो चलै छलै से? सर, गलती भऽ गेल। शांति से रहो तऽ पढ़ै छोड़े। ठाढ़ हो, पढ़े। तू कथी आइ गेल लाभ छी? ठाढ़ भाई। हाँ, ठाढ़ हो। हमहूँ ठाढ़ हैब। हाँ, ठाढ़ हो। कहियौ। गीत गाबी के कहियौ? तऽ कहबै कथी के गीत गाबी? चल, कथी कहब हमर? गीत सुनो ने, अते संगीत पढ़ाबै छै तऽ गीत सुना ने। कोन तू कोन गीत याद कर रहल छी? गीत? करना छी, नहि करना? हम तऽ बड़ी नीक गीत याद करने छियै, गाबब? हाँ, गाब ने। सुनबै ने? हाँ। सुनबै ने तऽ। चल बुआ, ताल मिला। अहूँ ताल मिलाओ ने। हाँ, गाबब? हाँ, गाओ गाओ। बलमुआ डिक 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 डिक। ई कोन गीत छै डिग डिग वाला? ताल मिलबै छै सर। अच्छा, गाओ। पहिले डीजे जेना बजते नहि छै, डिक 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 डिक। हाँ। तऽ ओ डिक डिक नहि बजतै तऽ केना नीक लगतै? अच्छा, गाओ गाओ। बलमुआ डिक डिक, बलमुआ डीजे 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 डीजे। ई कथी भेलै? सर यौ, ई गाना नहि गाबैया, ऑपरेटर कथी मिलाबैया? आ बुझबे ने करै छियै। ए, तू गीत गाब, गीत। डीजे मे जे बजैत रहै छै ने, हम हँसै छी तोरा के। यार, नीक गीत गाब ने यार, ई डिग डिग की मतलब भेलै डिग डिग? कोन गीत गाबै छी तू? हमरा समझ से बाहर जेतै ने, कथी पढ़ाबै तो? अब बताउ सर, डीजे जे बजै छै तऽ ओहिमे? हाँ, तऽ बुझि गेलियै, एक दू बेर डीजे तू डिग डिग करते रहे। सर यौ। श्यामलाल, श्यामलाल से बेसी बगनाइ छी तू। सर यौ, ओहि दिन तऽ ई घसकल रहे, आया कर ई घसकि गेल छै। ऐ, एना नहि करै छी, शांति से बैठ ने। अगर अगर पारै छी, तोर पारै तब ठाढ़ हो। कहलहुँ सर, ओहिमे जे डीजे जे बजै छै तऽ डीजे मे डिग डिग होइ छै। हाँ। डीजे विकास होइ छै, डीजे रमन राज, डीजे फलना चिलना, दुनियादारी सब कुछ होइ छै कि नहि? तऽ ओकरा मुँह लऽ जाके होइ छै सर के मुँह लऽ जाके। मतलब समझाबै छै सर के। सर के समझाबै छी। ओ सॉरी, गलती। सब विद्यार्थी के बकरी छै। ठाढ़ हो फेर से। फेर? गाब गीत गाब। हाँ, ठाढ़ हो। ये बलमुआ ड्रर। सर यौ ई गीत नहि गाबैया, टाइम पास करैया, टाइम पास। हम गीत गाबै छी, चुप। बलमुआ पंप मारे। ए लगा सब स्टेज सोन चले, चौकी टूटते, आराम से बैठ। तब बुझले गीत नहीं, बैठ बैठ। सर यौ, अकर गीत पूरा फिल्म बहुत पर आबैया यौ। नहि, ओकरा कहियो पहिने नीक से हमरा गीत गाबऽ नहि दै छी। बैठले बैठल कहियो गाबै लए। गा गाबि तऽ बैठले बैठले तो तऽ डांस करऽ लगै छी रौ। ए। गामो आर पहिना करै छी रौ। ए टुनटुनमा, ओहि दिन जे गाबै छली ओतऽ कतऽ? चाय बेचे वाला, से गीत गाबी ने। चल गेल छोड़ी मकैया वाला। नहि। रे। चाय बेचे वाला गीत सब गाबै छली गाना ने। तोरा ओकर याद से सब वाला सीखै छी, गाबी याद ने। सब संगीत सीखै छी। चाय वाला? हाँ। चाय वाला। हाँ। चाय वाला, चाय वाला, चाय वाला। ई कथी भेलै चाय? देखियौ सर, मैं देलक सर, हमरा ई गीत गाबै चोट छै लागि जाय। कथी करै छै यौ? ए, ओहि दिना गीत गाब ने तू। ए, सुन, कहै छियौ, ओहि दिना जे ओतऽ गीत गाबै छली, कहै छली चाय बेचने वाला पूरा भारत बेच रहा है, से वाला। अच्छा, वो चाय बेचने वाला पूरा भारत बेच रहा है। हाँ। अच्छा। से गाबी ने। देखियौ, ओकरा याद छै अखनी तऽ ओ नया विद्यार्थी छै। चाय बेचने वाला। ओहो। ताल मिला ले रे, ताल मिला ना। चाय बेचने वाला, चाय बेचने वाला पूरा देश बेच रहा है, चाय बेचने वाला पूरा देश बेच रहा है। और की है? चुप। तो केना? अच्छा। बैठ रे, बस खोल तू बैठ, ठाढ़ हो, ठाढ़ हो श्यामलाल। ठाढ़ बा। हाँ, ठाढ़ हो। अरे करू बैठे के कहियो ने, कहिले बड़ी ऊपर खाइ छै। नहीं नहीं, ठाढ़ भए गाबै दे, गा, ठाढ़ भए गा। रे। ए। तू गीत गाबै ले केस सीटै छी? केस तऽ छै नहि। पहिने सब कुछ फ्रेश करबै तब ने गीत निकलत तोरे जकाँ। अरे श्यामलाल छियै, श्यामलाल। बैठ के गा। बैठे कऽ? हाँ, बैठे गा। देखी। नीचे से बैठ ना, पता मारि कऽ। हाँ। हाँ। तोरा के बड कहै छी ने, जे नहि केलही तोरा के कमाल से करतै ई श्यामलाल। अच्छा, देखै छी, देखै छी बसिया भात खाय वाला की करै छै। की छोटका? हाँ हाँ। तालो मिलेगा। सर, गीत हाँ, गाबै से हाँ। पहिने अहाँके आशीर्वाद चाहै छी। हम आशीर्वाद देने छियौ तब ने तोरा पढ़ाबै छौ। गाब ने गीत। यूपी के अंदर क्या है, यूपी के बाहर, यूपी के अंदर क्या है, यूपी के अंदर क्या है, क्या है? यूपी के बाहर क्या है, यूपी के अंदर योगी, जाहो। यूपी के बाहर मोदी। यूपी के अंदर योगी, जाहो। यूपी के बाहर मोदी, दोनों अकेले सोते रात को। ए दादा, कथी भेलै? फुक फुक मुँह लागलो, फुक फुक गीत में कहै छी फुक फुक। आब गाबै छलियै तऽ कनि सटि गेलियै ने। नहि सर, आब मुँह लग नहि करू। देखै सर। फुक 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 फुक, इसने भी मन को मारा। कहिया कहिया हम नहीं, नहीं, गीत गाबै छलै। चल चल चल, बात मेरा नहीं तऽ। गाबो ने दै छै, देखै छियै सर यौ, अपना गाबलकै ने, हमरो नहि गाबऽ दै छै। हमरा गमै छै जे, गमै छै जे इहो पाछू भऽ जेतै। ये गाब गाब। जलै छै। का हम जे जलतियै तऽ जलल रहितियै ने, ये हाथ जे तहिने तऽ ठीके छै। तू अपना गा। इसने भी मन को मारा, उसने भी मन को मारा। फेर वएह बात बजै छी। गाबऽ दे ना हमरा, गाब ने तू। हमरा दिसन नहि, ओकरा दिसन। तू तऽ जलै छी हमरा तऽ। ताहि दुआरे। हँ, हँ। अपना गावल है नहि छै। हँ, हमरा नहि जे एकरा दिसन कहि सकै छी ने। देखी बजबी। अच्छा, तोरा दिस नहि कह। हँ, ठीक छै। ले, ठीक। इसने भी मन को मारा, उसने भी मन को मारा, ये भी कुआरे देखो, वो भी कुआरा। तोरे गलहा, तऽ एहिमे सरकार के कोन दोष छै? सर, गीत छियै ने। अच्छा, गीत छै। हँ। हँ, कह। अहाँ तऽ लाइने तोड़ि दै छियै टोकि कऽ। हम तऽ कहली तू सरकार के दोष दऽ आ रहल। फेर शुरू से गाबऽ पड़तै। नहि, ओतै से गाब ने तू, हम सुनै छियै। इसने भी मन को मारा, उसने। हाँ हाँ, इसने भी मन को मारा, उसने भी मन को मारा, ये भी कुआरे देखो, वो भी कुआरा, दोनों कुआरे मिलके देश को तारे मिलके। की भेलै? एक बाद, एक बाद, एक बाद। दोनों कुआरे मिलके देश को तारे मिलके, दोनों सुनते न किसी की बात को, बात को। रे, सब विद्यार्थी अश्लीलता गीत और सीख के चलि आयल छी। सर यौ, आइ काल्हि जमाना मे हँ अश्लीलता गीत। अखन इएह गीत और बड्ड चलै छै। छलै ने सर नीक? हँ, तोर गीत नीक छलै। आब हम सीख गेलियै ने। हँ। आब हम अच्छा, तोरा आब हम याद गीत छौ, गाबि कऽ सुना हमरा। सुनू ने, कहै छी, पहिने एगो गप हमरा सुन। अगर आब हम गीत डाल करे। आब हम गीत गाबबै, यूट्यूब पर हम आगू बढ़बै ने? बहुते। लिअ, ठीक छै। अते आगू बढ़ि जेबी तू। आ हम सुनेलु से। तू ओते नहि आगू छै तोहर। अते सर बढ़िया। हमर यौ, हमर सर। तोहर गीत तऽ और ऑल इंडिया रिलीज में छै। अते बढ़िया डीजे और मिलेनर ये डीजे डीजे। तोरा में खाली डीजे छलो। गाब, गाब, तू अपन की कहै छली, गाब। आँय? और छौ गीत तोरा? भऽ गेलै। अच्छा, शायरी लिए लिखेने छलियो से याद भेलो? शायर? हमरा बियाह भेले नहि छै तऽ शायर कतऽ से हेतै? सुनी छियै, देखियौ। अच्छा, तऽ तोरा अभी सब की सब बजै छी? अनमैरिड छी, कोई शादीशुदा नहीं, सएह ने? तोरे टुनटुनमा। हम? हाँ। हम बियाह करती तऽ हमर मुगिला के भागि गेल रहती कहिया न। हाँ, इएह सब सुनाबी। राम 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 शीतलहा राम अखरे शीतलहा। गाना नहि। ए राम, कोन सुतल रहल यऽ? हरदम उठले रहै छै, सुते नहि छै। मंदिर में देखे नहीं छी से लोग हरदम पूजा करते छै, तू जगले रहिता ते। आँय, ठीक है। हाँ, अच्छा, शायरी छलै एगो तोरा, शायरी और याद छौ ना? सिखेने तऽ रहियै शायर, लेकिन नहि याद अछि। अहीं कहियौ। सर, एक बेर तो बता बिसरि दिअ। गेली सर। बड़ा। सर, दिल मे छै, दिमागे मे नहि छै सर। लेकिन तोरा ओकरा कोई लड़की के दिल पर नहीं लिया, एहि दुआरे तोरा हम शायरी बता रहियो। एगो बात बताउ तऽ लड़की नहि लेबही? नहि सर, एगो बात बताउ तऽ लड़की के जे दिल पर लेतै तऽ ओहि पर जे बैठतै तऽ छाती नहि फाटि जेतै सर? हाँ, तऽ छाती फाटि जेबे करै छै, ताहि दुआरे बताबै छी। देखी, कहै छै, दोस्तों, ये मोहब्बत ही क्या चीज है। कहाँ छै दोस्त? अरे गधा, तोरा सिखा रहल छौ हम। ओ ठीक ठीक ठीक। न जीने देती है, न मरने देती है, रात दिन उसका चेहरा मेरा आंखों के नजरों के सामने छाया रहता है। अहाँ कहियो। हमरा नहीं रे गधा, शायरी में। डायरी मे। हाँ, क्योंकि वो मुझे न मिली तो मैं मर ही जाऊंगा। अकेले के छोड़ से कहैत रहे छै। तोरा ताहि दुआरे सिखाबै छौ। हरिओम हरिओम हरिओम। जे तोरा कोनो लड़की से अथी नहि करिहे, नहि ने करबही? नहि सर यौ, प्यार मोहब्बत नहि करबै सर यौ। हम हम नहि करना छै, शायरी में कहै छलै। ना, हमरा नहि विश्वास है यार। केहन विद्यार्थी हो लागि रहल छै टुटुमा तू, मास्टरो विश्वास नहि छै एकरा। हम जे कहलहुँ ने, छोड़ू, आब ओकरा बारेमे कहनाइ नहि छै। तखनी एलै पढ़ै लए तऽ बकरी बच्चा लागि गेलै, कहलकै बकरियो बच्चा पढ़तै। ले, तऽ ठीक छै। आब आब काल्हि तोरा कोनो जो ठीक नहि छै, भैंसो लए कऽ चलि आ। अहाँ जे छै हमरा नीक से सर, याद आशीर्वाद भए दऽ जेतौ दिअ। ने? आँय? सारी याद भए जेतौ ने? हँ, सब याद भऽ जेतै। महावत कहावत नहि करबी। ठीक छै। ई सब। नहि सर, मोहब्बत तोहब्बत नहि करबै सर, प्यार करबै खाली प्यार सर, यानी अथी और से सर, प्यार अथी और से बच्चा और से। प्यार करे ले छो तऽ मम्मी पापा से कर। हाँ, मम्मी पापा से अथी और से। हाँ। अच्छा यौ, एगो बात छै, ई जे दिल पर बैठा लै छै, ई दिल पर नहि बैठा कऽ कन्हे पर बैठा लेबै तऽ हेतै ने? रे गाल सब और पागल भए जेबही तखने से हाथ सिखाबै की सब बजै छै देखियौ हमरा कहै छै। तऽ साइकिल पर बैठा लिया। नहि, कथी लए बैठाबै साइकिल पर? तऽ गाड़ी ए, कुछो अपने बियाह हेतौ तब ने। ओकरा से दूर रह। ओकरा से दूर रह, श्याम बात हाँ। बुझि रहल छै। बात बुझबे ने करै छै, एहि पर बैठा लेबै, ओहि पर बैठा लेबै। अच्छा, बुझि गेलियै, ओते नहि ओ डालब। एगो होइ छै, तोरा के बताबै छी, एगो आरजू होइ छै। आरजू? हँ, आरजू, दिल के बात जे के निकलै छै। तराजू के भाई ह? रे गाधा, नहीं तऽ आरजू के मतलब होइ छै दिल के बात। ओ। अपन दिल में जे सजा के रखने रहै छै, ओकरा कहै छै आरजू। कथी कहै छै? आरजू। आरजू। तब ने दिल जले फिल्म में कहने छै। आरजू, आरजू। आरजू झूठ है, फरेब है, फरेब की रोटी खाना नहीं और खुश जो रहना हो जिंदगी में हम तो तऽ है सब तो किसी ए गधा, पहले हमरा कह दे ना। हम भोर साँझ दुनू टाइम रोटी खाइ छियै। नहि सर, गलत बजियै, भोरे भोर बसिया भात खाइ हट, हम नहि खाइ छियै। दिन का भात। हम रोटी आय कहलिए। तू देखिए। दिन का भात। सब छोटा सब सबटा चलि आयल छोटा। हम रोटी कहलिए? कथी कहलियै? पहले बात सुनबी तब ना। कहियै। कहू तऽ मास्टरो के बगलेल सुनै हम छी। नहि नहि सर। नहि। नहि। नहि, बगलेल नहि समझना। कहै छै आरजू झूठ है, सुन पहले शांति से। हाँ। फरेब है, फरेब की रोटी खाना नहीं, हम्म। खुश जो रहना हो जिंदगी में तुम्हें तो दिल किसी से कभी लगाना नहीं। नहीं लगाबी, वएह चीज तोरा के समझा रहल छी। रे एना कथी होइ छौ? कभी कुछ कुछ भेल बा, धक धक करै छौ, 180 डिग्री के प्लस में जा रहल छै। सर, यो अखन आ धरे ने। अखन ई हाल छै, जब उ एतै तब की हाल हेतै यो सर? ई सब नहि करियह। संगीत सीखे ले जो, सीख आराम से। ले, ठीक छै, आइ तोरा छुट्टी भेलौ। जो जे टास्क मिलल छै ओकरा तैयारी करके लाबी काल्हि। ठीक। सीख लेलियै ने हम? हँ। ले, आब जे छै से काल्हि से बकरी बचाव लग नहि अभी तू। नहि एबै आब। हम वीडियो बनेबै आ यूट्यूब पर डालबै गाना गाबि गाबि कऽ, ठीक? हँ। ठीक छै। कोन वाला गाना? रे, मास्टर सामने मना करै छौ। गलती भए गेल। तोरे लागल सही।